कहाँ गेली? घर एना छियै? कथी कहै छियै? कतऽ गेल छलियै अहाँ? खाना बनबै ला जरना आनऽ गेल। ए, ई कहू तऽ अहाँ खाना बनबै लागी जरना कैला जाइ छी लाबे? तऽ की करू? की बाबूजी करू? के कहियौ। हाँ, कहियौ बाबूजी के। बुढ़वा रहै छी भरि दिन एहि कदारी ओहि कदारी करी, बुढ़वा कथी करतै? बुढ़वा के कहियो काम करतै। बाबूजी के केना बीच में लबै छौ? बाबूजी के लबै छी बीच में। दादी भैया रे, अहाँ के कहै छी काम नहि करेला तऽ बात कैला न बुझै छियै? काम न करबै तऽ खैबै कतऽ से? अहाँ के कहै छी एकटा काज नहि करू तऽ अहाँ बात कैला न बुझै छियै? खाना हम नहीं बनेते के बनेते कहू तो? घर में कोई है करे वाला? रे, के बनेते? हम अपने अयती बाहर से तऽ बनैती ना। आँय रे, अहाँ के देखै छियै ना लटल ना तऽ की कहू? की कहू? अहाँ के देख के हम लटि गेली, बुझलियै कि ना बुझलियै? एते ने हम अहाँ से प्रेम करै छी तकर जवाब नहि, बुझलियै ने? हम से चाहै छी अहाँ नीक नीक खाना बनाउ आ ओकरा प्रेम से हमरा से पहले अहाँ खाउ आ अहाँ डायरेक्ट घरमे पलंगड़ी पर चलि जाउ आ चैनल बदलि बदलि के सिर्फ टीवी चलाउ। तऽ यहाँ हमर कनिया छी ने, ओहि दुआरे, बुझली ने? बात समझ गेली ने? हाँ। हाँ, तऽ आब भी से अहाँ एकटा काज न करू, एकटा काज न करू। आँय, एना करू, अहाँ जाउ, अहाँ जाउ, घरे जाउ, हम अपन काज करब। जाउ, जाउ। काम कहै छी नहि करैके तऽ बाते नहि बुझै। लाइट के सटि गेल है, लोको देखती तऽ कहती, "ई अपने बाबू साहब छै आ तू काम करै छै, ई करै छै, घरवाली के सुखै नहि छी।" से हम नहि बर्दाश्त करबै। बाबू कतऽ चलि गेलै? बाबू, बाबू जा। हाँ। तू कतऽ रहै छा? रे, कतऽ रहै छी? घरे में रहै छी। तू घर में? हाँ। घर में ई कहा तऽ घर में तोरा देखे नहि छौ कते काम धंधा रहै छै आ कनिका कऽ देबो तऽ की भऽ जेतै? रे, काम तऽ हम तऽ करिते छी। देखै छौ, देखै छौ, काम कऽ कऽ के लटि गेल है। एते काम न करै छी जे लटि गेल है उ। तऽ रे, खाना के बनतै? घर में तऽ उहे है, दोसर तऽ है नहीं कोई। खाना उहे है या उहे बनतै। हाँ। तोरा जे मन लगै छौ से करा ला। रे, बाड़ी उड़ी हम कमाइए दै छियै, सब काम हम करै छियै, सामान सब लाइए दै छियै, तऽ अब हम कथी करियौ? कुछो न करो, तू सिर्फ घर के काम देखा, बुझलो? होतै। कथी के सोच में रहै छी अहाँ डूबल भरि दिन? आँय, देखै छी दू दू चारि दिन से खाली रहै छी कुछो ने कुछो सोचते। कथी भेल? कुछो होइया? माथा उथा दुखाइया की? तऽ फिर कते बढ़िया देह हाथ हवा। कहलियै। हाँ। घर दुआर अपन केहन छै? हाँ, केहन है? देखू तऽ खपरा के पानी उनी पड़ै छै तऽ भरि राति जागल रहै छी, डोल लऽ लऽ उपछैत रहै छी पानी। अब पूरा पानी घरे में गिरे छै, बिछौना अपन भीज जाइ छै। सारी सारी रात हम सही बात कहै छी अहाँ ये। वास्तवमे पानि तानि जे पड़ै है तऽ पूरा पानि रहै छै घरेमे चुइ आ भरि राति देखै छी अहाँ के पानि उपछि उपछि के, उपछि उपछि के बहरा फेकैत रहै छी। बड़ दुख है ने? कहलियै कथी? कथी कहू ने। अहाँ कमाइ दिल्ली चलि जाउ ने। दिल्ली? हाँ। है, बढ़िआँ बात कहलियै अहाँ। हम दिल्ली जबै, दिल्लियोमे तऽ लोक मानि लियौ विदेश जाइके लागि पैसा नहि तऽ दिल्लियो तऽ लोक कमा के अपन घर दुआर बनबै छै। हाँ। एना करू, हम दिल्लिए जाइ छी आ दिल्लिए से कमायब आ जे दू पैसा बचतै ने ओहिके अपन गुजारा करब। और होतै तऽ। तऽ ठीक है, एना करू, हम आइए निकलि जाइ छी। बाबूजी से पूछि ने। पूछि लेबी बाबूजीके या बाबू, बाबू छा। हाँ। सुना ने। कथी कह? देखै छौ, ई कहलकै यार। हाँ। आ बड़ दू चारि दिन से देखै छी चिन्तामे। हाँ। आ बड़ चिन्तित रहै छै तऽ कहली यार हाँ, कह। कि से कह ना। कहै छी दिल्ली चलि जाय ला कमाइ उमाइ लागी आ सही सोच है। बढ़िया बात है, कैला कि जे पानी जे पड़ै छै तऽ अंगना में एते पानी रहै छै। ताहि लऽ कऽ बौआ जा, बढ़िया से कमैहा। ठीक तब ने है। घर बनतै। ठीक है, सुनू अहाँ, अब सुना ना, ठीक से रहिया तू सब, केकरो से मारपीट ना करिहा। कोई जे बातो जे कहतो तो सही के रही सही जबै। बुझला? हाँ। अब ठीक से रखियो हो आ रही जा, चिंता नहीं करिया तू। होते ला। जा बढ़िया से जा। ना। देख। सुनो ना। ठीक है, ठीक है, सुनो, चिंता नहीं करू की हम नीक से रहबे। जाओ वहाँ जाओ, नहीं कानून न जाए बेर में। अरे जाए बेर में नहीं कानून वना हमरो कना जाए। नीक से रह। हाँ हम नीक से रहब, जाओ नीक से रहब हम। जाओ जाओ ना, अहाँ घरे जाओ। बौआ फोन उन करैत रहिया। हाँ फोन करबो। आ चिंता नहीं करिया। नहीं तू छा ना घरे। हाँ। फोन करबो, तू जा घरे चल जा। जा बढ़िया से काम करिया, चिंता नहीं करिया, फोन करैत रहिया। सजमन अब देखो ना पतिया फूल सब भरत, देखो ना फरतै तो यह यह सजमन। हाँ बाबूजी। सरिया दै छी बढ़िया से। कहलिए लाठी अथी कऽ देती तऽ ऊपर चढ़ जेतै आरो बढ़िया रहतै। नहीं नहीं यही ठीक है, नीचे में लटक लटक के फरतै कि यह यह होइ छै। बाबू। हाँ। गोर लागू। रे रे गोर लगतै रे। हाँ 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 गोर के है तोरे कह ना। ये। हाँ। ये खा रहा हूँ ये। हाँ। ये बियाह कर लिया। बियाह कर ले है। हाँ। वो के हवा? वो। हाँ? घर वाली है। घर वाली? हाँ। अहाँ तो कहै छलै भौजाई हवा, आ ओहि दिन कहै छलै हमरा किया ना होता, आइ घर वाली कतऽ से भऽ गेलै। आइ रे, आइ तू कहै छलै हम जाइ छी कमाइ दिल्ली, अहाँ नहि काम काज करू, अहाँ कते लेट उठि गेल छी से कहै छलै। ई तू कथी उठा कऽ लैले है? है सुन ना, हम ना रहली करी तऽ अपने मने करा देलको, गौवा समाज रहो या। कथी होती आप, कथी होती गई? ये एगो घर वाली अछत में तो दोसर घर वाली कौन अथी से कैली है, कौन कानून में लिखाइल है? कानून के बात ना करना, डर लगिया। डर लगिया? एक काम कर, हम तोरा साथ नहीं रहबो, हम जाइ छी पुलिस थाना में चौकी में। पुलिस थाना में? तू दो दो के बियाह केले, हमरा रहते छथिन, तू दू दू के बियाह केने छे। डर लगे हम ठीक जाइ है। छी कह थाना में रिपोर्ट। ना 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 आ उ की रिपोर्ट देतौ, ओइ के बाद हम रिपोर्ट देबौ। अब आओ के सुनता? हाँ। तू रिपोर्ट देबही, हमहूँ देबो। आ तू रिपोर्ट देबही। देतौ। तो दुनू कोई मिल के रिपोर्ट देबे तो हमरा तो पुलिस पकड़े के ल जेतै, हमरा जेल कर देतै, तो खाइबे कथी? अब जे गलती भए गेलै से भए गेलै, माफ कर देना। माफ कर दियो तोरा? हाँ। कैला माफ करियो से? कमा कमा के खियाबू तैला। कमा तो कमा के सुन। खेबही। हमरा आधा आधा में बेसी चाही, जेना कि हमर 4 धूर जमीन हौ। हाँ। 3 धूर हमर 1 धूर एकर। हाँ। तोरा 3 धूर आ हमरा 1 धूर कैला कैला? हम पुरनकी छी ना। सुन ना, सुन ना, दुनू के मिल के रहना। कैला हम मिल के रहू एकरा जरे से? दुनू कोई मिल के जे कमाते से बांट न ला। कमाई बांटे छी, बांटे कय गो ने। रूम हबा कोठली में? कय गो है? 4 गो है। 4 गो तो 3 गो हमर। 3 गो हमर 1 गो तोहर। देखी न त जेबो हम पुलिस एना थाना कर ना में। कि तू बड़ बुधियार छे, तू ही मान न जो। ठीक तू ही है। मान न जो। ले 3 गो भेल लो। आ सुन। हाँ। महीना में जो 2000 कमेबे ना। हाँ। तो 15 से हमर 500 तोहर। देखी छी। मान जा। मान जो, मान जो, की करबे मान जो, न त जेल कर देतौ। ठीक है मान गेली। ले भेल लो। देखो। हाँ। घरों में बेसी लेलक। हाँ। खेतों में बेसी लेलक। हाँ। पैसों में बेसी लेलक। हाँ, सब में बेसी। देखी ना मुंह केहन करकबी है। हाँ। अभी तो भागबे कर। ए चुप, एगो बात सुन ले। कथी? हमरा घरे 4 दिन खतो हफ्ता में तो 3 दिन तोरा घरे। हाँ। से मंजूर है? हाँ एकदम मंजूर है। रे मर्दावा। हाँ। अब सुन हमर बात। कहना। हफ्ता में तू 5 दिन हमरा ल। हाँ। आ 2 दिन एकरा ल खइए। बुझले? हाँ होतै। आ सुन तू, एकरा जते कपड़ा सब तू खींचबे। तोहर बाप के नौकर छियै? तो केकर पर नौकर छी? तोहर हम कपड़ा खींच देबो। तो मार कर कर खींच सुन ना, छोड़ा भी ना रे। ए बाबा, ताही बाबा के चलते आइ दुख करै छी। एकरा चलते आइ दुख करै छी। हां? ई कहला ना आइला पठैली और ई मारल ग। हमरा घर में क्यों ना होबा? छोड़ दे। बाबा, एकरा चलते दुख करै छी। ई हमरा घर के बियाह ना होबे बेला। बाबा, सब करब करी। करिया तऽ करिया, दूगो बियाह न करिया हो दादा। पैसा नहि देबो। यदि अहाँ सब अहू से नीक नीक वीडियो देखऽ चाहै छी तऽ जरूर पोपेट पटेल चैनल के अहाँ सब लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करब।